हम लड़की कुमारी छियै सबके दुलारे हम मटक मटक का चलबै नच के करो से कम हेलो प्रियंका ठीक छी ना गए आय गए तू तऽ फोन उनो नहि करै छी हम फोन माय गे। करै छी वाह भौजैया बात करे में लागल है, खाना पीना कहिया बनतै ओ तऽ आइए भौजी, ठीक छौ ना खाना बन गेलै की किया हमही खाली खाना बनाबै वाली छियै आ बड़की भौजी दाय गे दाय रामायण कत सुंदर चलै छै हैयै जे कनि बैठ के देख लै छियै ओ रामायण देखबै खाना नहि बनतै हम हम खाना बनैया आइए नहि अहाँ बनेबै ने ओ बनेतै तऽ फेर केना बनतै हाँ तऽ की सबके हम नौकर छियै जे बना कऽ हम दिए खाय लए आँय नहि कोइ बनेतै तऽ हमरो ऐसे किया हमहूँ नहि बनेबै कब खाना बना दै छियै हम। ठीक छै छोड़ि दियौ प्रियंका गे चल ना चूल्हा बाजार उपासे घूमै रहतै ला, हमरा आ? कोन मतलब हँ तू अपना सासुर से हमहूँ आबै छियौ आ दुनू के चलम पार्लर में कनिका भोपी पिपनी उखड़बाबै के छै हमरा तऽ आबे ना तोरा तऽ आबे के नहि मोन धोती आइए। के जते पार्लर में भूख पिपनी उखड़वा हम कांदन खाना बना के दै छन खाय ले सबके मुंह में न हम घाव कक क देबै हाँ बाबू अयतै ना तऽ बाबू के सामने में इएह बात कहबै किया बाबू जे अयतै ना हाँ तऽ इएह बात कहबै बाबू कहबै हमरा डर नहीं है किया छै। कि हम अपना सिया के कमाई खाइ छै केकरो कमाई नहीं खाइ छै केकरो तरवा तर में रहबै ठीके छै ठीके छै रहू हाँ। लागल रहू लागल रहू इएह लागल लागल रहू तऽ की कथी के हो हल्ला भऽ रहल छै आँय कथी के हो हल्ला होइ छै आइ रौ बा सब सुन सनाटा छै देखह देखह चुल्हियो सब नहि एखन तक पजरेलै हन आँय खाना पीना नहि बनतै की सुनै नहि छियै कथी कहै छथिन हमरा आँय? अहें के कहै छी खाना नहि बनतै खाना सबटा काम के जे छै जिम्मेवारी हमही रखने छियै आँय? बुझि- कि घर के काम काज बर्तन बासन कऽ दिया अंगनो घर बहार दिया आ खानो बना के सबके हमही दियन खाय के लिए और सब मालकिनी छै हम सबके अरे गरीब दू छियै। दियादनी छी दुनू दियादनी मिलजुल के काम काज करब खाना पीना बनायब आँय, आ एना किया राहिस करे लगलिए बाबूजी हम किया जेबन कहे ले आँय हम जे जेबै कहे ले तऽ कहते मालकिनी है हुकुम चलाबै है हमरा पर हम किया कहबै कहाँ जकरा गेलै? करे के छै करे नहि करे कहाँ गेलै छोटकी से अपन घर में छै बुलाथी हम छोटकी ये हाँ बाबूजी है अहाँ जब गोदी मार के घर में बैसल छियै खाना पीना नहीं बनतै की हैं देखियौ तऽ अखन तक चूल्हो नहि पजरेलै हन जनै तऽ नीपल पोतल है तऽ नहि दै छै हैं जहिया कखन से- खाना पीना बनेबै अहाँ जैसे शादी बियाह को कैली घर में से दिन रात हम ही खाना पीना बनबै छी यार बड़के को काम कर के भरि दिन रामायण आ पोथी सुनै छी जे भरि दिन अरे रामायण बड़की से पूछै छियै तऽ छोटकी के नाम फसबै छै छोटकी से पूछै छियै तऽ बड़की के नाम फसबै छै हैं हमरा जो कहै छथिन खाना बनावे ला बेटी के नहीं कहै होई हन बड़का कॉलेजी करै छै बड़का क्लस्टर हैं? मैनेजर बनतै हमरा बेटी के आँय? नाम नहीं बीच में आनल करू नहीं आनल करू अहाँ सब हैं? बेटी के अरे हम नाम अपन नहीं। बेटी के पढ़बै लिखबै छी हैं? उ पढ़ाई लिखाई छोड़ के यहाँ के खाना पीना बना देत चूल्हे चौका कऽ देत ये हैं? तऽ नहीं करते तऽ हमरो से नहीं बने वाला छै हमरा अपने पेट में दर्द होइया राति से हाँ नहीं हाँ होय वाला ओनाहिते दर्द होइत रहैया अहाँके ओनाहिते दर्द होइत रहैया बात करै छी अहाँ हैं? एते नहीं खिसाथिन जाथिन बड़की पुतह के कहथिन आ बेटी के हमरा से नहीं होय वाला छै है बड़की कऽ कऽ दी खाय है की करना है अहाँ सब की करना है खाना बनेबै कि नहि बनेबै अहाँ सब के दाय के दाय आँय हम बड़ छियै तऽ बुझाइ छै जेना कि सब जे छै हमरे तरवा तर में राखे ला चाहै छै हमरे कथी ना हमही छियै सबके दाय नौरी दाय नौरी नहि आयल छियै ना सबके बना बना के देबै आ खेतै आ भरि भरि दिन मोबाइल देखतै कोइ कॉलेज ही करतै आ सबटा जे छै हमही रिक्स लेने छियै है तऽ अहाँ दुनू गोटा जे हमरा बेटी के ऊपर लागल छियै है हमर बेटी अहाँके खाना पीना बना देत सबके दाइ कहाँ दाइ गेल? नौरी हम छै घर में आयल हम हम भिखरबा के दाइ बेटी एलै। छियै आ सब मतवार अहाँ के बाबू। बेटी सब आयल ई सब की ड्रामा भऽ रहल अइ? देखी। हमरा की कहै छ दुनू के हमरा ने काज पड़े तऽ हमरा की कहै छ हमरा किया आगि पड़त केकरो देख कऽ केकरो कोनो हम कमाइ खाइ छियै से ककरो देख कऽ हम जरबै चाहे मरबै किया हम करबै आँय जर जर भेलै तऽ करे धरे वाला नहि है। सबटा छौड़ा सब मन चसका देने है दुनू मौगी के छौड़ा सब मन चसका देने है हाँ। कमा कमा के मुद्रा दै है दुनू मौगी के अपन छहर माहर केलक अपन देते आ नहि बुढ़बा कमा कतौ कऽ। खाय पिए नहीं खाय पिए कमा के कोनो नहीं के हमर ध्यान घर वाला तऽ हमरा नहि कमा के देते तऽ सब दिना बुढ़बे के देते थक्की लगावे ला लगा लगा के तऽ कल के बैंक बैलेंस करे जा जाइ छै आ अपना अपनी के अथी करे छिकै आ आबै दियौ आबै दियौ छौड़ा के तकर बाद हम बतबै छियै आबे ने दे आबै दियौ अथी करते हमरा अथी आ यहाँ सब रहब घर में कि हम ही दुनू बाप बेटी रहब हमरा गर्दन कटवा देती अच्छा चुप रहू अहाँ सब अहाँ सब नहीं बनेबै ना हम ई दाई नौरी नाल छी जाइ छी बना के सबके खिया अहाँ सब खाबा भरि दिन आ साइ दाइ कथी नौरी भेल बनि छै? करब। हमर घर खेत बाड़ी में काम करै छी त नहि करै छै। दाइ आब नौरी। साल भर पर 6 महीना पर 10,000 रुपया जे भेज दै छै तै लगी सन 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 कर लो। तऽ सन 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 नहि करब ककरो दाइ नौरी। आकर्ष के ड्रामा दाइ देख के हमरा तऽ गुमे भऽ जाइ छी। आँय, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया केना रहतै ई दुनू दियादनी एहि घरमे से नहि जाइ। आँय, ई छौड़ा एतै तऽ छौड़ेके हम सबटा बात बतेबै, छौड़ेके बतेबै। ई खाली हमर बेटीके आराहिस जे करैत रहैया। आँय, हम अपना बेटीके हम अपना बलबूते पढ़ाबै लिखाबै छी आ तब ई दुनू मौगी हमरा बेटीके आराहिस केने रहैया। उ किया नहि खाना पीना बनबै? ये ले, ये ले, बौके जे मोन चसका के रखने छी। आँय, बौके इएह सिखबैत रहै छी रे जे खाना पीना बुढ़बा आ उछड़ के नहि दिया खाय लए। आँय, हम तऽ कहैत रहै छियै काम टाइम टेबुल खाना बनैयौ। टाइम टेबुल खाना कतऽ बनबौ? देखी, आँय, अरे हमर बेटी पढ़ाई लिखाई करैया तब हमरा बेटी के कहै कन खाना किया बनबैये? उ तऽ अखन पढ़ै छै तऽ उ केना बनेतै? से बहू के समझाई, बहू के खाना समझाई। किया ने बनेलियै? कैला हम ही खाना बना के दिए से खाए लगी? आ दुनू आ गोरा रहे कोई? दुनू गोरा मिल के ने बनेतियै। खाली दाइ पर अथी करै छै, ई पढ़ाई अथी करै छै, ई करै छै। हाँ, दाइ अपन के कथी पढ़बैत लगतै? रहू, इंजीनियर हो जाए पढ़ लिख के। एते पैसा करू लगबै छै, पढ़बै छै लिख छै, कथी भए गेल का? मनिस्टर। तऽ कथी लए अहाँके देह मनिस्टर। जोड़ैया? कथी लए खाना देह जोड़ैया? पीना नहि बनतै सबेर सकाल? तऽ अहाँ कथी लए छियै? दू गोरा कथी लए छियै? हाँ, हम नौकर आयल छियै, नौकर छियै हम। भौजी यै। हाँ, की कहै छियै, खाना के कारण अंगना में झगड़ा लड़ाई होइए, सबके नजर हमरे पर गड़ल रहे, बुझलियै? सबके नजर। आँय, हमरा तऽ मन है, मन है नहिरे चलि जैती, यहाँ बना बना के देबै खेला। राखू फोन, राखू। केकरा से बतियाइ कन छी? कन के कहियौ ने स्या के, कन कन के जे सब मिल के मारैया, कहियौ पतिया जे स्या मारबे करै छथिन कि कथी? बात कहै छथिन तऽ मारै नहि छथिन। आँय? बात कहै मारले छी। से होइ छै। आ कथी कहै छै? कथी कहै छै अहाँ? भैया के किया सब बात कहै छै? कहिए नहि तऽ की? कन कन के पतिया अहाँके छियै। बाउ जे है से अहाँके नहि कहै है, अहाँके नहि लुतरी लगाबै है तऽ केना एलियन तमसाल? बहू के केना खाना बनाबै ला? हम किया बनेबै? आँय? हम बना बना इएह के तऽ अहाँके खायब। बेइज्जती करब तऽ लागत मनमे। कथी बेइज्जती करब? ज्यादा बेइज्जती करब तऽ उठा के ठोट पकड़ के रगड़। देखब, हम देखब। दोसर मौकी नहीं लागी। देखै जा। आइए अहाँ हमरा घर लए के उठा के ठोटी पकड़ के रगड़ देबै तब से हम नहि छियै। आँय? आँय? कथी ओकरा शरम होइ छै जे बड़ भौजाइ से मुँह लगाबै ला आबै छै? आँय? आ बड़ यहाँ बड़ भौजाइ जे। चुपे रहू। ओही से नहि होके कहै छी कि बाहर भीतर जाउ कमाए लए, तऽ नहि हम नहि जेबै, खेती बाड़ी करू। देखै छी केना चढ़ि बढ़ि कऽ तऽ बोलैया। खेती कऽ के दै छै जे तब जाय ने के खाइ छै, बोलैया। साल भरि बैस के खाइ छै से। हम तऽ से कहै नहि। छियै, बाबूजी हमरा अलग कऽ देथिन, अलग कऽ देथिन जे हम बनेबै ने तऽ ओहीमे ई खेथिन, लेकिन सबके बना के खेनाइ हम नहि देबै, नहि ए, देबै। अलग अलग जे कहै छियै ने, अलग किन्नो नहि कऽ सकै छी, नहि भीन कऽ सकै छी ककरो हम। नहि जब तक जिंदा रहब तब तक ककरो तऽ बात नहि चीत करथिन नहि। तऽ इएह हमहूँ डर भी हमरा। नहि खेबै, हमहूँ नहि रहबै। जे कथी कहै छै, केकरो रहि के देबै बना बना के गरम गरम खाय लागी? जब तक हम अपन बेटी के बियाह नहि करबै तब तक ककरो अलग नहि करब, खाली अलग केकरो भीन नहि करब। हम अलग बेटी के भइया। बियाह शादी ओहो कऽ के नहि फ्री आब से ओहो नहि कता बोल। ने हम बजियै? हम जे बोलै छी से बोल दे, दिमाग एकदम भैंस चढ़ि गेल एकर। अलग नहि। आ ज्यादा या अहाँ सब कहै छी भीने कऽ दिया, भीने कऽ दिया, ऐसे बढ़िया हैत कि नैहरे दुनू चलि जाउ, दुनू मौगे जाय, दुनू नैहरा चलि जाउ। ठीक छनि तऽ। चलि जाउ। ठीक छै। नहि रहबै तऽ हम जहिया जे छै ने हमर घरवाला एतै परदेश से तहिया हम आयब। हम ई जे छै हाँ, बुढ़ा हाँ, जी जाउ। में नहि रहब। हम जाउ। ककरो नौकर नहि। हम जाउ, हम चलिए अपन जायब। बाप बेटी झड़का के कने तो खा लेब। कैला जाउ नैहरा? हमर माय बाप बियाह केने तऽ दान दऽ दऽ के नैहरा रहला, अतै पर लड़ि के रहबी, अतै रहबी। नहि रहै दे, कथी करी? नहि रहै दे। की बाबू बाप छै, नहि जा भागबै। जो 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 बहू के लऽ के जो, जो अपन सासुरे में बाबू बैस के के पाँच बियाह लोग हम उठै छियै। घर जमैया ओतै बसिहा सासुरे में। किया नहि हम जायब तऽ बसै लए? जाइ छी। नहि बसबे कर तऽ ककरो करबी, नौकर करबी, नहि छियै रहऽ जे कोनो धोती के बना सोना के देबै खाय ला। जाउ। हम जाइ छियै। जाउ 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 जा। जाउ, अहाँके हम मनाओ नहि करब, जाउ जाउ। ये एगो चाची मौगी चलि गेलै। अहाँ कथी करू, कथी करू? चलू घर, अपन बना के देती खाय ला। बेटी है जब जब तऽ नहि बना के देती खाय ला, हम देबै खाय ला। की हेतै बना देबै तऽ की हम भऽ नहि जेतै? बनाबै तऽ नहि बनाबै, चलू अपन जाउ। बेटी बना के देती खाय ला। घर से निकल जाओ, घर में नहीं ककरो रहे दे। कैला घर से नहि? निकलू, घर से निकलू। तोरी बहिनी, आ, ई खाना खातिर दुनू मौगी अराहिस के नहीं, अराहिस के नहीं। आ, हमर बेटी वाला धूक अथी लागे एकरा सबके सोहाय नहि छै। हमरा बेटी वाला धूक पढ़ाबै लिखाबै छी अपना बेटी के हम अपना बलबूते, आ ई दुनू मौगी देखा ना केना केने है से किया बेटी के पढ़ाबै लिखाबै या किया ने खाना पीना बनबै दे। दाय। हाँ बाबू। की करबी आब, ई दुनू मौगी तेहने भऽ गेलै तऽ एकरा पाछा आब की करब? आँय, ताहि दुआरे चल आइ अपने दुनू बापूत हाथ पैर झरका के कने तो तऽ खाय के है। बाबू केहन बात करै छै अहाँ? ओ बात ही है ना, हमरा एगो बुक ले जाय के छलै अपन सहेली ओतऽ, हम जाइ छियै बुक लऽ कऽ अबै छियै। गए गे, तू बापो के साथ छोड़ देबही? नहीं बाबू, तू बनाबो ना, हम आबै छी बुक लऽ कऽ। बुझा आ गे, तू हो चल ना, लाग भीड़ देबे तब ना खाना। हमरा बुते नहीं होता, तू जाके खाना बनाबा, हम बुक लऽ कऽ आबै छियै। आहि रो बा। हाँ। आ गे, उ दुनू पुतौआ तऽ दू घर के छै। आय, उ नहि कोनो कदर बुझैया हमर, तऽ कम से कम तू हमर बेटी छै तू। हमरो तू तेसर घर भेज देबा ना? हाँ, ताहि दुआरे जब तक छी तब तक हम पढ़ाई लिखाई पर ध्यान देब। हम बुक लेने आबै छी, तू जाके बनाबऽ खाना, हमरा बुते नहीं होता। आइ रो बा, बुझा देखा। आय, हम कहलियै हमर दुनू पुतैये है बेकहर, लेकिन ई लागल लागल देखा हमर बेटियो तेहने भऽ गेलै। आय, ओहो कहै हम नहि खाना पीना बनेबो, हम जाइ छी आ ई करे। आब अकेले हाथ पैर झरका के खाय पर बुझ। कोई बात नहीं, अकेला पेट छी, कनको बनायब तऽ हम भऽ जायत हमरा। हाँ, देखा तऽ एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै केहन छै हमर पुतहु सब। देखलियै खाना बनबै खातिर अराहिस केने छलै। उ किया नहि खाना बनबै तऽ उ किया नहि खाना बनबै, उ किया नहि काम काज करै तऽ उ किया नहि काम काज करै। हाँ, आब अहेँ सब कहियौ, आइ दू दियादनी छियै घरमे तऽ दुनू दियादनी ने मिल बहबेरके काम काज करबै? आँय, दुनू दियादनी ने मिलके खाना पीना बनेबै? आ से देखियौ अराहिस करै हइ। एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हमर पुतहु सब केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।